यमुना नतलनि यमके, हम नतै छी भाइके। जहिना यमुनाक धार बहै, तहिना भैयाके औरदा बढ़ै। जी, इएह मंत्रक संग भरदुतिया दिन सब बहिन अपन भाइसँ नौत लै छथि। कार्तिक शुक्ल पक्ष द्वितीया तिथिके मनाओल जायवला भाइ बहिनक स्नेह प्रतीक पाबनि भरदुतियाके भ्रातृ द्वितीया, भाइ दूज ओ यम द्वितीया सेहो कहल जाइत अछि। पौराणिक मान्यता अनुसार इएह तिथिके बहिन यमुना अपन भाइ यमके सत्कार पूर्वक अपना घर बजा नौत लेने छलीह, जाहि कारणे यमराजके नारकीय जीवनक यातनासँ छुटकारा भेटल छल आ पाप मुक्त भऽ सब बन्धनसँ मुक्ति भेटल छल। तैँ यमलोकमे सुख पहुँचाबऽवला ई तिथि तीनू लोकमे यमदुतियाक नामसँ विख्यात अछि। कहल जाइत छैक जे एहि दिन बहिन द्वारा सत्कार पूर्वक भाइसँ नौत लेलासँ दीर्घ जीवनक संग धन्य धान आ यश सुखक प्राप्ति होइत अछि। गायक गोबरसँ अङ्गना नीप बीचमे चिकनी माटिसँ ठाँव कयल जाइत अछि। ताहि ठाँव ऊपर सेनुर पिठारसँ अरिपन लिखल जाइत छैक। लिखल अरिपन पर एकटा पीढ़ी राखल जाइत अछि जाहि पर भाइ बैसैत छथि। पीढ़ीक आगू एकटा माटिक मटकूरी राखल जाइत अछि जाहिमे 5-5 गोट पानक पात, सुपारी, सिक्का, मखान, अकुरी आ कुम्हरक फूल रहैत अछि। मटकूरी ऊपर भाइ आँजुरबद्ध अपन हाथ बढ़बैत छथि जाहि पर बहिन पहिने पिठार सेनुर लगा पान सुपारी सहित मटकूरी महक सबटा वस्तु रखै छथि आ फेर ओकरा अछिंजलक सहयोगे मटकूरीमे मंत्र पढ़ैत खसबै छथि। ई प्रक्रिया 3 बेर दोहराओल जाइत अछि। तकरा बाद बहिन मटकूरीमे सँ एकटा अकुरी बहार कऽ भाइके एहि कामनाक संग खुअबै छथि जे हमर भैयाक उम्र सेहो एहि अकुरी जकाँ बज्जर ओ दीर्घ हो। नौत लेबाक ई परंपरा मिथिलामे अदौसँ चलैत आबि रहल अछि। एहि दिन भाइ द्वारा बहिनके आशीष स्वरूप उपहार सेहो देल जेबाक विधान छैक। कहल जाइत अछि जे एहि तिथिके सब भाइके अपन बहिनक घर भोजन करबाक चाही। कारण जे हो, मुदा पाबनि भरदुतिया और एहिमे नौत लेबाक परिपाटी कतौ ने कतौ मिथिलाक संस्कार और संस्कृति के अति विशिष्ट बनबैत अछि। समदिया.com लेल आकांक्षा शिखाक सहयोग में हम अक्षय सन्नी।